सुनू, घर पर 3-4 टा मेहमान आबि रहल छै, हुनका सब लए खाना बना देबनि। हे सुनू, घर में दालि के अलावा कुछ अछि नहि, मगर कोनो बात नहि, जे हम कहै छी से करू अहाँ। हाँ कहू, की कहै छी अहाँ? No, no, no. जब मेहमान यार पहुँच जेतै घर पर तऽ एक बेर जोर से बर्तन गिरा देबै। हाँ यौ, बर्तन गिरा दै छी। जेहो हमर नैहरा के एगो दूगो बर्तन बचल यऽ, ओहो अहाँ फोड़बै लए चाहै छी। हे भगवान, अहाँ बात तऽ पहिले सुनू। कुटुम यार एलाके बाद एक बेर अहाँ बर्तन गिरा देबै, हम पूछब की गिरल तऽ कहबै कोरमा गिर गेल। ओहिके बाद फेर 5 मिनट बाद फेर एक बेर गिरा देबै, दोसरा बेर पूछब की गिरल तऽ कहबै बिरयानी गिर गेल। फेर हम कहब कि दालिए लऽ कऽ आबि जाउ। ओहिके बाद अहाँ दालिके बर्तन लऽ कऽ आयब, मेहमानके सामनेमे गिरा देबै, तबे अपना आरके इज्जत बचत। आब अहाँ जाउ किचनमे, मेहमान आरके आबैके टाइम भऽ गेल छै। अच्छा ठीक छै तऽ।